अरे तोरी बहिनी आय हाफ भाई पेंट हाफ टी शर्ट भाई ऊपर से चश्मा लगेने या टिप टॉप बनल या आय ई कोन बात बेटी पुतोह के छिचा लिया ना लिया। तोरी बहिनी यह सब कलयुग के अंत करते। वीडियो बनाइब हम अपन मोबाइल में, नचय बलमुआ के सारी स्टाइल में। हाँ, नाच ले खेसारी स्टाइल में नाच ले। अरे अक्षरा सिंह बन जो ना, नहीं होयो तो हे मोनालिसा बन जो, एतबा टा पेड़ है कछिया। जकरा नौकरी छै सरकारी उहे खेतै हरियर तरकारी। जकरा नौकरी सरकारी छै उहे खेतै रंग बिरंग के हरियर तरकारी। आँय, आ जकरा नहि नौकरी छै सरकारी उ तऽ भाई किछो खा के गुजर काटि लेतै। आँय, बुझियौ ई 50 रुपैआ में के कदुआ लेतै? आँय, बुझा तऽ ततेक महगा नहि भऽ गेलै लगन लागि के साग सब्जी सब। बाप रे बाप, जकरा पाइ कौड़ी नहि है से तऽ बुझियौ आब केना खेतै उ तीमन तरकारी। हरा सपने भऽ जेतै हरा सब्जी खाइमे। आँय, सपने भऽ जेतै। लऽ जाइ छियै तैयो कनाहितो कऽ कऽ। आरो तोरी बहिन बाबू या देखह रे रे टिन्ही हीरो रे फुटानी झाड़ै छै तू। आँय, कथी भेल तोरा? बाप के कमाइ खाइ छै एकदम एक बोलंठ भेल जाइ छै आ फुटानी झाड़ै छै तू हमरा नाम। आँय, या देखक ना भाई हाफ पेंट या लाल रंग के टी शर्ट गमछा ऊपर से चश्मा लगेने आ विराट कोहली जकाँ देखक ना दाढ़ी सब कतेक तोरा बना लेलक हन। बाप के आयल हुआ कमैनी खटैनी कुछ नहीं। हाँ, आ बुबुआनी जे झाड़ैया बुबुआनी भाई कमेवा खटेवा से नहीं हेतौ। हाँ, लोक के सिहनता नहीं तोरा लागै हौ। लोक सब जे देहाड़ी कमाइ लए जाइ तखन नहि तू तोरा एको रत्ती घर में कमी रहे है से न कमाई है। हमरा घर में कोनो चीज के कमी है? अरे भाई बाप तऽ अड़ै जड़ै के देनिये छौ भाई खोना आ खूब फुटानी झाड़ना भाई चश्मा पहन पहन के। हाँ तो तोरे ना बढ़िया है, तो गांव के लोग सब की कहते कि फन्ना के बेटा देखी कते बड़का है। बड़का फुटानी झाड़े। ए बड़का नाम हम कमाइ ले जाइ छी। हाँ। कहाँ जा चल रहा है? कहाँ चल रहा तू? कतौ नहीं जे घूमे ले। नहीं धर घर से निकले तब आई दुनू प्राणी के एकर अथी इच्छे नहीं होइ छौ। हाँ, घर में घुसियाल रहे छै आ घर से निकले छै तऽ चश्मा झाड़ि के निकले छै रे। हमरा देखबै देह जरबै ले आबै छै हमरा ना। तू तऽ बेफालतू में बजै आ जो छै। ई सजमनि लऽ कऽ जो घर पर आ कहिए कन्या के बढ़िया से भूजन दऽ कऽ आ सुखले भूतो सुखले सुखले बुझले फोरन नीक से दै लए कहिए। ठीक है। की ठीक है? तऽ सुखले एहिमे बुझबै। पानि नहि कहियक दै लए। बुझि गेलियै ने, एक सए बेर कहबो तबे बुझबै। आ हे सुन ना, कहलियौ कि चाय कहिए कनिया के लऽ के एतै बुझलियै? चाय? हाँ, देख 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 बकरी काटा खुलि के भागल जाइ। देख जा देख जा। अरे देख तू कहाँ भागल जाइ छै? आँय देखै छ बकरी छकरी के हम नहि देखभाल करै छी तैयो बस देखै छ खाइ बेतरे सुखा गेलै, खाइ बेतरे सुखा गेलै। आँय, एकरा हरियरी आनि के देतै से नहि हेतै। आ बुबुआनी करैमे हमरा बेटाके जे होइए रौ भाइ, आँय, बाप के भाइ अर्जन हो कर भाइ बुबुआनी करना फुटानी कर भाइ तोरी भाइ। एकरा सबके जिलेबी पता हम नहि दै छी काटि के तऽ ई सब तऽ ओनाहिते रहि जेतै। देखै छ देखै छ केना है सब बकरी ककड़ी आयल है आँय, खाइ बेतरे ककड़िया गेलै सब खाइ बेतरे। कहाँ भागल जाइ छलै? लऽ जेबौ तोरा। अरे समय होइ दी कनी रौद के गरमाइ दी तकर बाद लऽ जेबौ तोरा गाछीमे खुटेस देबौ ओतऽ पर रही है। अखन जे मारि करै छी तखन वाह बाप के यलुआ कन्हा पर तू की करबी चढ़ि के? हाँ, कन्हा पर मारि के नहीं है बाप बाप। मैंने प्यार तुम्ही से किया है अब जाए कुछ हो जाए मैं दुनिया से अब न डरूं। वाह, जो किसी सानी से लगा मैं देलिए। प्यार करूं। सानी बाबूजी, लगा देलिए, जो। बाबूजी, चाय लीजिए ना। आरो चाय तोरी भाई। लीजिए ना। के छाड़ा के भेज लग रहा भाई? कहलिए हमरा पुतहु के भेजै ले आई छाड़ा के भेज देलकै चाय लऽ के। बाबूजी, आ के पुतहु छी हम। हमर पुतहु? हाँ। भाई, ई कोन, ई कोन, ई कोन बात, ई कोन बात? लीजिए ना चाय बाबूजी। अरे तोरी बहिनी, आय, हाफ भाई पेंट हाफ टी शर्ट लगेने या टिप टॉप बनल या। हाँ, ई कोन बात, ई कोन बात? ई दे बेटी पुतोह के छिटाम चाहे। लिया ना लिया। तोरी बहिनी यह सब कलयुग के अंत करते। हाँ, यह सब नाश करते कलयुग के। बाप जी रे कोन बाप। देहाती वाला भाषा बजै छी? मारेंगे हम सोजा खाएंगे। लिया ना, लिया ना, कथी लिया ना? हाँ, ई के कहलक अहाँके पेरे लाइए? हाँ, साड़ी नहीं चले घर में? हाँ? बाबूजी साड़ी के पिनती अम्पर गवार लोग गाँव पिनती। घर के लोग सब देखै छै। अभी तक देखै के छै। दुनिया में फैशन छै बाबूजी, फैशन। पहिले सब बाबूजी, ई पहिले ई सब- की करै छी? ई ले तू। हम नहीं पिनबै, हम नहीं। वाह! अरे गाँव घर के हम मुँह के, हम नहीं लफ्ट करै। देखे जा, ओतऽ से देखै है, श्याम भैया देखै है। देखी, देखो जी, हमरा वाह! दोसर से मतलब। आय। अरे धरो ना दिया पर धरो ना। बाबूजी, देखे जा, देखे जा। न पलिया, या ई फिर हो। के देलक अहाँ के खरीद के ये? से यहाँ पे रहै छी। हाँ, के? के देलक? हमर सियाजी। पहिले पहिले हमर यहाँ सियाजी सैनिक तऽ हाफ हम- पैंट पिन्हिए। सैनिक हम तऽ हाफे पैंट पिन्हबी ना। हाँ, हाँ, सैनिक है, आई खबर लै छी। चलू पहिले घर। बाबूजी। घर चलू। हम चाय नहीं पियब। हम चाय नहीं पियब। चलू घर। बाबूजी। घर चलू। खाओ पियो ऐसी करो मित्रो, दिल न किसी को दुखायो ना। खाओ पियो ऐस करो मित्रो, दिल न किसी को दुखायो ना। दिल तो तोहर कनिया हमरा दुखा देला। हाय, आ तू कहै छी दिल न दुखाओ? हाय, या त मलार गाबै छ तू पड़ल पड़ल मलार। आ त बहु के की कहली से हाफ पेंट आ टी शर्ट पहिर के जोग भाई घूमल घूर। हाय, बथानी पर टहल गया। नहीं, ये कहै छी, ये तू हर साल पिन कहते रहे छौ बाबू। देखो हमरा में ई चीज नहीं निक लगे। अरे ई सब फैशन छै त ओहो पर तू बजै छौ। अरे भाई बाप के यालू फैशन छौ। ई कोन फैशन है? ई कोन फैशन है? हाँ? ई दूध की दूध पीवा बच्चा वाला भाई half pant half T shirt तू पर हाथ ही। हाँ। आइ हो, हम पहनने छै हमर घर वाली आ तोरा कैला जे छाती फाटे है करेजा फाटे से। अरे तोरी बहिनी, हैं? अरे हमरा छाती आ करेजा किया ने फाटत रे? हाँ। इज्जत के परवाह नहीं छो तोरा एको रत्ती। इज्जत के, इज्जत के प्रतिष्ठा तू चाहे चाहे बाप के बेच दिए। हाँ। ए, घर या तो वाली चाहे- पे रे, हम मोर इज्जत प्रतिष्ठा हैं? तोर बिकाए, हाँ? ये अपने मिथिलांचल के एक कोनो अथी है। हम ही देखियो नहीं- बाबूजी के समझा दियो, नहीं तो ओकरा से बुरा क्यों नहीं होता है? मारबो हम सजग दाते हम झाइ देबो। नहीं तू चौक चौराहा पर घूमे ला जा दे छो, नहीं कतो, ए, घरो में रहे पहन के तो जैसे पिनकल फिरे छो ने। ना पिनकू के ना ना, अपना मिथिलांचल में की है कल्चर? हैं? अरे नारी के साड़ी पहनबाक चाही, मर्द के धोती कुर्ता पाग। उ सब तोरा जमाना में छला बाबू, उ सब तोरा जमाना में। आब लेटेस्ट जमाना एलै, आब ई कहै छ, आब जे है से चारि उड़ी के आनि देबै। चारि उड़ी? चारि उड़ी के पेंट आनि देबै। दुइया उड़ी के फीता वाला। बाप के यालू आस्था लागे त ई की बात बाजि रहल है कनु से निकई। हां, उजरा चश्मा पेन्ने आब करिकवा चश्मा आनि देबै, बुझला कि ने? रुपै रे रे समय त नहीं गेला। हां, समय त नहीं गेला रे। गांव समाज के लोग सब देखते त की कहते रो भाई? पूर्वा के गांव समाज के लोग के पड़ल है। खाइ ला देते पेट लोग के- भरि। लोग के पाती काम पाती दुनू सांपो के ताकि देबो हम। घर में रहबे नहीं करबै। ताकि देबो हम, नहीं रह। घर नहीं रह। अखन तो 10 गो मौगी के बजबै छौ। चारि लोया दुनू सांपो के कहिया ताकि थूक देबो। दती कहिया। ओ, 10 गो लोग खाबै ना चाहे है। रे, घर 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 में में मौगी झगड़ा सब है है। कि नहीं रे? काल हम আছে। बाबू कहि देलियो। केना कहाँ भाई बियाह भेला पर भाई स्यांग ओकरा हाफ पेंट आनि के दे, हाफ टी शर्ट आनि के दे, कहाँ दे रे? हाँ, सब बाबू। मौगी तऽ साड़ी पहिरै कि नहि? देखो, देखो तऽ कते नीमन हमर घरवाली लागि रहल है ई ड्रेस में। ई ड्रेस में जे घूमै ला जेबै ने बाजार तऽ लोक सब कहते देखो हीरो हीरोइन आबि रहल है डिस्को वाला। साला तोरा सब के तऽ शरम विचार होय न हो। हम तऽ लजिया से जाता मरि रहल छी। अखन जे हम 10 गो मौगी के बजा के आनै छियौ, 4 लोया तऽ फेर कहिया। ई मोबाइल कतऽ है? फोटोओ घीच लेतियै बाबू के देतियै अखन जे है से। ए, चलू सब गोटा कनि हमरा अंगना चलू आ हमरा पुतहु के या हमरा बेटा के 4 लोया फूक दियौ अहाँ सब। आँय, अहाँ सब कहियौ तऽ, आँय, भौजाइ, जी बौआ। अहाँ तऽ ए, ओ, अथिये छियै, जनाने छियै। जनानिये आँय, छियै, आँय। आँय, कहियौ तऽ, अखन तक एते बूढ़ भऽ गेलहुँ, अखन तक अहाँके घोघ नीचा जाइया, तब? एकदम घोघ रहैया माथा तक। अहाँ कनिया देखियौ तऽ अब अहाँ केहन छियै? आ हमर पुतहु केहन भऽ गेलै रौ भाइ? उ बच्चा वाला हाफ पेंट आ हाफ टी शर्ट पहिर के आउ चश्मा लगा हमरा के। बुझा है कक्का ओकरा घर में सब हाफे पैंट पहिर दे, तें दुआरे लक्षण है लागल। से अरे बौआ कहियो तऽ मिथिला के नारी है के गांव घर में रहै है तऽ साड़ी पहन के न रहतै, क्यों हाफ पैंट आ गंजी पहनतै? इएह ना भराइयो गेली तऽ अखनी तक ससुर भैंसुर के देखै छी तऽ एना कऽ भोग टान लै छी। आहा, एकरा आइ कहल काल्हि के जाइ छै मौगी सब त्यान भऽ गेलै। आइ काल्हि के मौगी सब ससुर भैंसुर के कोनो लाजे लाज नहि करै। अरे समये उल्टा भऽ गेलै हन। हम तऽ कनिया सिखबैत सिखबैत थाकि गेलहुँ। हमरा बात के के मोजर ओकर दैया? सिया नहि कुछो कहै है। सहिए आनि के दे है उएह हे सरबा हमर कनिया, जे तोरा पति वाली कनिया, हमर जब पुतौआ कहलक जे अंगना में नाइटी पहन के रहबै, हमर बेटा ततेक मार मारलक ओकरा, बुझ ततेक मार मारलक। नाइटी तक नहीं पहन देलकै, हिनकर पुतोह हाफ पैंट पहन के घूमै छै। भर्ती कऽ देलकै। देखबै तब ने अहाँ सब, अहाँ सब देखबै तखन ते देखबै, दाँते उंगली काटबै अहाँ चलत सब। ने जाइ छी देखबै आ जायब रे थूक देबै, चलत ने पहिले। वीडियो बनाइब हम अपन मोबाइल में, वीडियो बनाइब हम अपन मोबाइल में, नचय बलमुआ के सारी स्टाइल में। हाँ, नाच ले खेसारी स्टाइल में नाच ले। अरे अक्षरा सिंह बन जो ना, नहीं होयो तो हे मोहनलाल ईसा बन जो, एतबा टा पेड़ है कछिया, एतबा टा हाँ, पेड़ है। ओने बनबी हीरोइन। हाँ हाँ बन जा। बाप के यादुआ। बाबू तोहर पुतौह हो। कत बेटा कपड़ा पहिनने है गाय कहता ए बनु भाई, यार कहाँ कहाँ है। अब भौजी नीक लगे है ना? नीक लगे है ना? अहाँ के नीक लगे है, गांव घर में केकरो नीक नहीं लगै एहन कपड़ा या आ कन्या बहुरिया की चाल छी छा है? हैं? छाना के चार बजा थूक दिए। चुप रहू। हाँ, चुप नारी पर साड़िये शोभा दै है ना कि नहीं। ई हाफ पैंट, बुझलौ ना? मानी पसीन अरे है। मांग में सिंदूरो ना बुझाइ है ये। या है ना हल्का छिकैने। उ सिंदूर हाथ टीका लगान छै भगवान के नाम के। भौजाई ए ओने सिंदूर- फैशन अरे फैशन सिंदूर लोक एना ना के- अंदर तिकले नि छछारी अहाँ जी। सिंदूर एना के कयल जाय सिया के नाम के। अरे छोड़ू ना, एकरा सबके धोल वाला नहीं पेन्हते है ना, ताहि दुआरे जरै है। कनका लगती तैयो बेसी लगती सिंदूर तैयो। चुप रहू अहाँ। कनका लगते तैयो, बहुते लगते तैयो, तो शादी में अहाँ कथी में दिए देने हां? छत पे लगबै छियै। ओते देने ओते तिकले त देने है मगर दुजा चुप कर दी। लाज नहीं अहाँ के की कहू, से ये मन बढ़ा के रख अहाँके दे। ससुर यौ बौआ, अहाँ के केना नीक लगे है? हमरा नीक लगे है। आब जाइ छी हम सब ज्वाइन करबै फिल्म में, हीरो हीरो बनबै हम, हीरो बनबै आ दुनू आदमी नाचबै खेसारी स्टाइल में। हीरो बने हँ हीरो, मुंह तऽ लगे भोकना बिलाड़ सन के, एकर चुड़ैल सब के तऽ लगे भागो आ हीरोइन बनैयल हन कहना मुंह। चूना चूना लाल के नाम चलै है जे पंचायत में बैठल। आ से तऽ बदनाम कऽ देलक बेटा पुतोह, बदनाम चुना लाल के पुतौ हीरोनी आ हीरो बन हीरोइनी गेला। देखै नहि छियै कनिया, कहै नहि छै लाजू मारा लाज ले आ पेटू मारा पेट ले। सही बात कहै छथिन। नहीं नहीं, तू एकरा सबके बजा के बड़का तीर मारि देलक की? हाँ। हम छोड़ देबै ये नहीं छोड़े के अपनो के बैठ। यौ बौआ यौ। देखलियै? ये मनुष्य देख रे छोरा, आइ जा गाँव में ना रवि ना तो गाँव से बाहर भगा देबो तोरा। कन्या देख ले हमरो कन्या। ककर मजाल है हमरा गाँव से बाहर निकल? ककर कमाल छै? हमर बाबूजी बाबूजी हमरा सिया दे। बाबू अते आदमी के बीच में तू हमरा मारे जा, इज्जत के खराब कर बौआ, तू। कथी इज्जत के खराब कर छै? आइयो एगो बात अहाँ कहू, अगर एहन कपड़ा में कन्या के बाहर लऽ के जेबै आ 10 गो छौड़ा देख 10 रंग के कमेंट करत, कथी बड़ नीक लागत अहाँके सुनऽ में? नीक लागे। बड़ नीक लागत। मियां बीबी राजी त के करे काजी? बाबूजी बाहर में जाइ छी कमाइ ला, एक दिन गेल रहियै तऽ ओ तऽ जे छोरी सबके देखै छलियै तऽ चारि चारि ओरी के कछा सब पहिन के। अरे बाहर बाहर है कर तेरे लकै कनिया, कनिया अहाँ सब पेरा दिबा, पेरा दियौ कनिया। ये नहीं कहिया तोरी बहिनी। भागो। बात मौगी गे। स्टाइल है। बाबू आ सबसे खराब तऽ तू छे रे भाई, तू छे। घर चुप कर। ये कन्या साड़ी में बड़ नीक लगे हमरा आ साड़ी में हमरा के साथे कतौ जेबै तऽ कथी देखो सब महिला कते सुंदर लगे है। आ उ हाफ पैंट में जेबै तऽ घिना के रख देबै यहाँ, ये घिना के रख देबै। अच्छा, चुप रहो पहिले यहाँ। बात तो करियो जी छी लगै ले। तो आन आदमी चश्मा लगा के जब आन्हर भऽ गेलै एखन। बात तो करियो। अभी तक पिना देले, निकाल के हम फेंक देबी त क्यों? ए बले सियर पहन के भगवान के धोती नीक रह। तू बलेसिया पीनती त बलेसिया त लोग तोर नहीं पीने अब ना। आ चुप रहो, लाज नहीं है। देखियो, आप देखियो कनी पकड़ू। एनते के घोक त एने के घोक तन के ससुर के सामने में रहो। बाबूजी देखथु ना, नीक भेला न? आहा, आब देखियौ कते सुन्दर लागै है कनाइ। हां यौ। कते सुन्दर लागै है साड़ी में। बड़ा निमन लगे भौजी। नीक लगे है ना? बड़ा निमन लागे है। मारे तऽ मारे तऽ हम जते सुंदर महिला साड़ी में लगे है ओते सुंदर कोनो कपड़ा में नहीं लगे है। देखियो हम अपना घर वाले के तऽ एहन साड़ी में कहियो नहि देखने रहियै कते चल के निमन। कनिया देखा दिया सुनू। चल के देखाओ देखाओ सही में ई बड़ नीक लागैया इएह पेन्हल करू की चल हाँ चल चल हाँ चलू चलू। हाँ हाँ नीक जगह चलू हाँ हाँ अब कनी घूम जाओ ओतऽ से हाँ आगे चलू आगे चलू देखिए कते सुंदर लागे छै देखिए तो हाँ, अरे हुर भाई सही ढंग से चला ना भाई मुड़ी झमारे चले बाबू कते सीख सुंदर लागे जेतै है। चलनाइ तऽ सीख जेतै साड़ी पहिननाइ सीख गेलै तऽ चलनाइयो सीख जेतै ए बौआ हैं? अहाँ के कनिया अहाँ केना रखबै नहि रखबै से अहीं के पता यऽ आइयो ओना कऽ जे रखबै हाफ पेंट पहिरा कऽ टी शर्ट पहिरा कऽ तऽ गाँव घरमे लोक दुसि कऽ मारि देत। अहाँ देखलियै आइ तक अपना गाँव घरमे कोइ एहन कपड़ा पहिनै है? से तऽ नहि देखलियै। तऽ तब किए अहाँ जुग आ में वो करै एकरा छी? की दुसतै कनिया दुसत तऽ हमरा सएह तऽ। लजिया तऽ हमरा बाबू लागल। हमरा नहि मालूम छल कि साड़ी में एते सुंदर हमर घर वाली लगते आब मालूम भऽ गेलै हे आइ दिन से अहाँ साड़िए पेन्हल करब कते निमन चल चलू दे लऽ के जो बात रहे घर में एगो सास माय रहे तब न सिखबै। काका हिनकर के पुतोह तऽ साड़ी पहिर लेलकनि आब हमसब चलियन आब सब दिन के डाँटथिन दबाड़थिन कनि साड़िए पहिरे हाँ कनिया हम तऽ डाँटबे दबाड़बे करै छियै कहै नहि है का 2 दिन ला दिल्ली की चलि गेलै साला के अपन कल्चरे के बिसरि गेलै रहन सहन एनाही होय हय। चल ना। चलो जाउ कनिया चलो। चलै छी हम अहाँ सब की देखै छियै सब्सक्राइबर बाबू की देखै छियै आँय देखलियै नहि कते बड़का ड्रामा भेलै हमरा घरमे आँय आइयो नारी पर half pant half T shirt नीक लगतै नीक लगतै यौ अहेँ सब कहियौ तऽ नारीके देह पर जते साड़ी खुले है ओते कोनो चीज नहि खुले बुझलियै कि नहि आ ओहो अपना मिथिलाञ्चलके कल्चर है कन साड़ी आँय आ मर्दके छै धोती कुर्ता पाग ई सब मर्दके शोभै छै आँय आ मौगी भऽ कऽ भाइ हाफके पेंट आ हाफ टी शर्ट पहिरै लए जेतै नीक लगतै एको रत्ती गाँव समाजके लोक तऽ दुइसे कऽ मारि देतै आँय यौ सरकार जे अपना मिथिलाञ्चलके कल्चर यऽ ओहिके लऽ कऽ चलू आँय ई नहि कि भाइ चाइनीजवला फैशन सब अपना मिथिलाञ्चलमे देखबै लगियौ आँय एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर पुतहु केलक।